दोस्त। हाँ। हे उ लड़की के देखे छी? ओकरा कने छै? अरे वो आगू में जे जा रहल छौ लहंगा वाली। अरे बाप रे बाप, ई तऽ कमाल लड़की छै रे। अरे सुनी ने। हाँ। एकरा पटाबै के कोशिश कर, केना पटतै? ई कोनो बोरिंग छियै पानी देबी रे? अरे बोरिंग खेत पटबै के नहीं रे, एकरा से प्यार करी, प्यार करे के कोनो टेक्निक होना चाहिए। ओ एना न तू कही प्यार करे के कोनो टेक्निक। हाँ। त एक काम कर, सूत्र लगा तू हे कोनो केना पटाल जाय कराएगा। है ई तो चुटकी के खेल जो, चुटकी के खेल। चुटकी के खेल छियै? आ तब से केना रे पार्टनर? ओना के लड़की नहीं पटे छै। तब एहिमे कुछ लागे छै दाम। दाम? हाँ दाम लागे छै, मेहनत करे पड़े छै। ओ खर्चो आरो लागे छै? तऽ बिना खर्चे के, बिना खर्चे के पटतो रे? नहीं, हमर एहन जे देते हमरा ओगरी छोड़ा के। तो छोड़ दो, पीछा छोड़ दो तो। और चल उ देखल जेते, माइक हम मना लेबै गे। पहले कोशिश तऽ करे ले दे। हाँ पहले कोशिश की कर। पता आबि जाए हमर चक्कर में। हाँ। कोशिश करके पहले देख। पहले के करतो कोशिश गा? दुनू गोरा कोशिश करबै। ना गड़बड़ा जेतै तब। ना दुनू गोरा कोशिश करबै। पहले तूहे कोशिश कर गा। दुनू गोरा कोशिश करबै, जकरा सही छै पटि जा। चल तब देखल जाए जकरा से पटि जाएगा। हे देखी, वाह, कतऽ जाइ छी गे? हाँ मंदिर जाइ छियै पूजा करे लए। हाँ। हमहूँ तऽ बहुत बड़का पुजारी छियै। तऽ पैसा कमबै छी? अरे पैसा, पैसा से की हेतै? चल तब पूजा करे लए। हाँ? पूजा करे लए चल। नहि, तोरा हम बहुत चाहै छियौ, तोरा से हम प्यार करै छियौ। अच्छा। तू हमरा से प्यार करबी? एकरो से बेसी हमे प्यार करै छियौ। बाप रे बाप। एकर चक्कर में नहीं है, ई छिछोड़ा छियै, छिछोड़ा। ई जे लड़की के देखल कहल हम खूब प्यार करै छी, खूब प्यार। आ प्यार केकरो से नहीं करै छै। हम तऽ कोचिंग आरो चलबै छियै गा। तऽ हमे कोनो कोचिंग नहीं चलबै छियै, हमे तोरा से कम छियै की? तोरा से हम बेसिए पैसा कमबै छियै। इएह सब बात तोरा कहलियो रे बोलै लए, तोरा से कम कमबै छियै हमे। अच्छा ले, दुनू गोरा बराबरे कमबै छियै गा। के कितना कमबै छी बता? हैं 30,000 टका महीना। आ तो? 36,000 टका हमर महीना में छै, टिया दिया अलग से गा। टका निकालते के कितना निकालै? कितना कमबै छी टका निकाल। निकाल तो तू कितना निकालै छी? निकाल। अरे लागे छै हमर गिर गेलै पार्टनर रे। हमर पर्स घरे पर छूट गेलो। हेरा फिर भी 6 टका हमरा पास। देखै छी हमरो नमरी। अब तो हम बाप रे, हमर त लागे कोचिंगे पर छूट गेलो यार। छूट गेलो त जो तू अब घर चल जो। एके गो न पैकेट के छूटले, एगो पैकेट में धैबे न करता है। घर चल जो अब तू। ले चल मंदिर में पूजा तो करे। रुमाले निकले छौ रे पार्टनर। तू फैल के आ गेली अब। चल ना मंदिर ना, में पूजा हम फैल नहीं करे। करबो, रुक। कन्या छूटले रे। हाँ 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 हाँ, लाग गेलै लाग गेलै लाग गेलै लाग गेलै। कर करौये जे कर करौये। तो दुनू गोरा तो बराबरे भए गेलियै। तऽ आधा किलो 3 पौआ के छियै। अब तो ही बता, हमरा से प्यार करबी कि एकरा से करबी? दुनू गोरा तो बराबरे दे रहल छौ पैसा। अरे दुनू गोरा से करते, तू टेंशन किया ले जीगा? देखै छी हमरो कर करौये नोट छै गा। आ चल दोनों से हम शादी करबो। चल एगो से झाड़ू मरबेबो, एगो से बर्तन मजबेबो। चल मंदिर। अच्छा हम सब करे के लिए तैयार छियै हमे। चल। आ तेरी की गा। पूजा आरू करे पड़ता है? हाँ हाँ, जे पूजा करते ओकरे शादी करबे। ऊ बगल जो ने, ऊ बगल जो ने। बगल सब सीधा ना खड़ा रहन रे। एना के ए देखै छी केना कए रहल छी पूजा। एना कर जूतो आरू खोले पड़ता है? तब जूते पिन्हने रही। अच्छा कोई बात नहीं, रही फैशन जो। ना जूता खोल ले, जूता खोल ले तो ओना गड़बड़ा जेतै। भगवान के मंदिर छियै ने, बुझै नहि की बात। भगवान के मंदिर, जूता खोल। खोल पहले तू जूता खोल। आँख के बंद कर, आँख के बंद कर ले, आँख बंद कर ले। मंदिर में गानो बाजि रहल छै। रहल छै हमरा बहुत ई सब। अभी सबके पता चलतै। दोस्त रे, ध्याने करैत रहबी की? अरे बाप रे, और कना गेलो लड़की रे। लड़की रे? अरे बाप रे बाप रे, टका दे देलिए रे। हो बाप हाँ रे, हो टेकबो बाप रे। लए के गेलो, देखी कते बढ़िया बेवकूफ बनेलको। एहन करी, चल मंदिर चल, मंदिर चल। बाहर कहलकै कि मंदिर जाय कहलकै, कहलकै मंदिर में पूजा करे ला। कते छक के त मास हम कर कर या नमरी ललिएगा। हमरा आइ विद्यार्थी देने रहे कोचिंग पर, 100 टका चलि गेलै ने पानी में। प्यारो न भेलो आ मंदिरो झूठे घुसा देलको आ लड़कियो भागि गेलो ले। बस ठगलको दुनू आदमी के। चौपट भए गेलो। आब बोल अब त चल। हमरा आब अब हमरा चल, माय कोन की चीज करतै करबै? गा? अहाँ सब देखे रहिए पवन सनैया के मैथिली कॉमेडी। अगर चाहे छी अहाँ सबके पास जल्दी जल्दी मैथिली कॉमेडी पहुँचाए, अहाँ पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के अहाँ सब्सक्राइब करबै, लाइको करबै, कमेंटो करबै, शेयरो करबै। जय मैथिली समाज, जय मैथिली समाज।